जमाना कतेक बदलि गेल हन। फुलचनमा कहै छल कि कोन चापै वाला बीमारी एलै हन। हे भगवती, घोर कलियुग। देश के आर्थिक स्थिति अहिना खराब चलि रहल छै, ऊपरसँ ई लॉकडाउन गरीब आदमी के जान लै पातुर छै। यौ, जे डेली कमाइ छलै, जे डेली मजदूरी करै छलै, ओ डेली खायवला आदमी, हुनका सबके तऽ चौपट भऽ गेलै। केना जीतै? हे भगवती, हे महादेव, हमरा सबके तऽ जमीन जायदाद अछि, कलम अछि, गाछी अछि, धन खेती अछि, गेहूँ मनके मन भेल, मूँग बाग भऽ रहल अछि। हमरा सबके तऽ कोनो दिक्कत नहि अछि, मुदा गरीब आदमी सब बीमारीसँ तऽ कम आ भूखले नहि मरि जाय। हे भगवती! बाप रौ, भने मारतै। हे भगवान, हो बाप, हो बाप, बाप रौ। भी अपने घरों से बाहर निकलेगा नहीं तो तोड़ देंगे तुम्हारा शरीर का कोना कोना, मगर होने नहीं देंगे तुमको कोरोना। काका, यो काका, पुरहित पुरहित, बड़ी बात खेला। अपना नानी को खुआना, अपना मौसी के खुआना, अपना बाप को खुआना, अपना मैं को खुआना। ए रोक के बिकनी है तोरा, छोड़ो नहीं है तोरा सबको। कतऽ भगै छ? की बजला तू? काका, हमरा मन चोइस, हमरा बम बम बाजे सीखे मेरा डाले। बम बम के तऽ देख लेबै हम। उठ कान पकड़, उठ बैठ, उठ कान पकड़ के। उठ उठ, भाग जल्दी, भाग जल्दी, भाग जल्दी। बजर खसुआ टटीवा, हमरा बड जोर भाई भोर में मारले रहे। कहलिए हमरो पिछवा लाल कऽ देने सब तऽ की छलखिन। बात करे छै। हमरो परसू खाना जे मारने रहा से एखनो तक दर्द करिए, की कहियो। चल तीनू आदमी आइ एकरा बुझाइए दै छियै जे अपनो सब कोन खेत के बदला मूली लै छी, छियै। चल तऽ चल, बदला लए लेब आइ जे भए जाए। आरो तोरी भाला मे तऽ ई अगत्ती छोरो सब ने अछि आ न तऽ एको गो पुलिस वाला अछि। आइ कलम एतेक मजरल अछि, कनि देखे के अबै छी गाछी सब। धुंधकारी सब, छोड़ा सब, धुंधकारी सब फेर बुझाइ आबैया। काका, बड़ी भात खेबा? काका, अहाँके बकरी के बौआ हे हे। अरे तोरा सास के बुआ भेलौ, तोरा मौसी के फेर बुआ काका भेलौ। कहि दै छी, एना नहि बाजू। माय के बुआ भेलौ। फेर कहै छी काका, एना नहि बाजू। बुआ भेलौ। तऽ मैं बकरी के काका कहै छी, एना नहि बाजू। मारे काका तो मारे तो काका। सास कह देबौ हम। की बुझै छी अहाँ? छोड़े वाला आब हाथ छोड़, हाथ छोड़, आ जा पूरा हाथ लाल। ए तोरा बाप के कहबो। झगड़ा काका। तोरा माय के कहबो। ककर जन्मल सब धुंधकारी सब वंश के बतौर जियो नहीं देत। जनहर जाइ छी, ओम्हरे हमरा जे छै से खोजाबैत रहैया। तोरा बाप के देख लेबौ, देख लेबौ। यो काका, धोती में की लागल यऽ? महकैया महकैया। अरे वंश के बतौर ढंढकारी छी तू एहि गामक, तू जीवन नहीं देब आब हमरा। काका, सबके तुरी तुरी। आब तोरा सब जीवन नहीं देबौ। काका, कतऽ जाइ छियै? फूल मतिया लती। अरे कतौ जाइ छी तोरा से की मतलब छौ? फूल मतिया तोर मौसी छियौ। कहलियै लाल काका, हमर मौसी आइ घर पर चलू ने, तहन ने लाल काकी बतेतै जे की होइ छै। डाँटतै, सरका देतै, तऽ चलियौ। अरे वंश के बतौर आबो दान छोड़ न रो पाठक, आबो दान छोड़। नहि यौ कक्का, हम एहन नहि छी। ओ जे छल मिरचाइ गाछ मोजरल छी। छोड़ बम नहीं आइ तोरा। छोड़, भाग, भाग जल्दी। यौ लाल काका, बड़ी भात चढ़ेलहुँ कि नहि यौ? हे भगवती, हे की पैघ आ की छोट, सब आदमी हमरा जीवन नहि देब। केओ कहैया मरचाइ मजरल कि नहि, केओ कहैया बकरी बौआ देलक कि नहि, केओ कहैया फुलमतिया बजा छी। यौ अहाँ सब जीवन नहि देब आब हमरा एहि समाजमे। हम तऽ एहि दुआरे पुछलहुँ, जुड़ शीतल छलै जे कलम गेलियै कि नहि अहाँ? सब चालि बुझि रहल छी। फुलमतिया के लए कऽ जे कलंक जोड़ै छियै, हुनकर पिताजी छोड़त नहि। पंचायत बैसाब हम अहाँ सब पर, पंचायत बैसाब। धुर महाराज, अहाँके सब दिन का वएह चालि रहि गेल, सुधरब नहि अहूँ मुदा। लेकिन यो हमरा कोई आने ने लाल काका नहीं खाइया। हे हम लाल काका छी, सब पर पंचायती बैसाब, छोड़ब नहीं। एके बुद्धि के छी यहाँ सब। हमरा तऽ बुझि पड़ैया दिनार जाइ छी, केओ ढेका खेल दैया तऽ केओ हमरा कहैया फुलमतिया लग जाइ छौ, तऽ केओ कहैया बुरी तुरी। छोड़ब नहीं अहाँ सबके, छोड़ब नहीं। जाओ जाओ। तऽ रोज खाइ छलै, हुनका लेल तऽ एक एक मिनट पहाड़ सनक बीत रहलै हँ। ओही पर ई एगो छोट छिन प्रसंग।